नमस्कार, हम कुमार और एखन अपने सब देख रहल छी स्टार मिथिला। जानकारी प्राप्त भेल जे झंझारपुर लौखा रेलखंड पर जे महरैल स्टेशन यऽ, ओहि महरैल स्टेशन पर काफी गतिमे कार्य चलि रहल छै। रेल महकमा एकदम उत्तेजित भऽ गेल छै जे आब एहि रेलखंड पर अंधराठाढ़ी तक ट्रेन जल्दसँ जल्द मालगाड़ीके एनाइ गेनाइ शुरू भऽ जायत। ताहि हेतु हम महरैल आबि गेलहुँ आ ओकर छानबीन करै लए जे आखिर की सच्चाइ छै, कतेक गतिमे एतऽ कार्य चलि रहल अछि। तऽ आबि गेल छी महरैल आओर अपने सबके ई वीडियो फुटेज हम महरैल स्टेशनसँ देखा रहल छी। हालाँकि झंझारपुर लौखा रेलखण्ड पर जतेक छोट मोट हॉल्ट छै या स्टेशन छै, सब स्टेशन हॉल्टसँ वीडियो फुटेज हम अपने सबके देखेलहुँ हन। या फिर एहि रेलखण्ड पर आओर किछु अपने सबके विस्तृत जानकारी चाही तऽ अपने सब कमेंट कऽ सकै छी। हम कोशिश करब जे ओ वीडियो अपने तक हम पहुँचाउ आओर ओ वीडियोके अपनेके शेयर जरूर करबै, जाहिसँ हुनका तक ई आवाज पहुँचै जे एतौ आवश्यकता छै ट्रेनके, चूँकि काफी लम्बा समय एकटा बीत गेल अछि। हालाँकि अपने सब देख सकै छी एतऽ महरैल स्टेशन पर जे आइसँ जेना किछु समय पहिले 6 महीना पहिले जे कार्यके स्थिति छल वएह एखनो वर्तमानमे सएह अछि। हँ, हालाँकि किछु मिट्टीकरणके काज सेहो भेल हन आओर चूँकि भऽ सकै छै जे पेपरपर काज भऽ गेल होइ एहि स्टेशनके, चूँकि झंझारपुर निर्मलीमे एहनो भेल छै रेलखण्डपर जे पेपरपर झंझारपुरसँ लऽ कऽ तमोरिया तक ट्रेन चलि रहल छै, जकर हम वीडियो अपना सबके देखेने छी। आओर अपने सब जरूर अगर नहि देखने छी हमर पुरान वीडियो सब तऽ एकबेर यूट्यूबके प्लेलिस्टमे चलि जाउ या फेसबुकेके प्लेलिस्टपर चलि जाउ आओर जरूर देखू ओ वीडियो सब। हम देखेने छी झंझारपुरसँ तमोरिया तक रेल चलि रहल छै पेपरपर, लेकिन रियलिटी ओकर की छै, सच्चाइ ओकर की छै से शायद हमरो सबके पता अछि। आओर समस्तीपुर मण्डल होइ या जे एकर अधिकारी छथिन हुनको ई चीज पता हेतै एकर सच्चाइ की छै। ताहि दुआरे जे एकर हम गतिके जे विश्लेषण करै लए पहुँचलहुँ तऽ ई अपने सब देख सकै छी। तऽ ताहि हेतु कहलहुँ जे पेपरपर भऽ सकै छै जे ई स्टेशनपर कार्य गतिमे होइ या भऽ गेल होइ, परन्तु एखन जे एकर सच्चाइ जे अछि ओ अपने देख रहल छी जे समस्तीपुर मण्डलके द्वारा कतेक स्पीडमे एहि रेलखण्डपर ध्यान जे छै से पड़ि रहल छै आओर कतेक स्पीडमे एहि जगहपर कार्य भऽ रहल छै। हालाँकि महरैल स्टेशन वीडियो चलि रहल यऽ महरैल स्टेशनके जे आओर जे एकर सच्चाइ छै ओ हम अपने सबके बता रहल छी, देखा रहल छी कि स्लीपर सब देखै छियै जे राखल अछि आओर जे भी एहि प्लेटफॉर्म नंबर 1 पर छै लगभग कार्य देखै छियै सम्पूर्णे छै। प्लेटफॉर्म नंबर 2 पर मिट्टीकरणके कार्य चलि रहल छै, बिल्डिंगके अन्दर टिकट काउंटरके निर्माण कार्य या फिर जे भी एकर वेटिंग हॉल होइ छै या फिर जे डेंटिंग पेंटिंगके वर्क छै, इलेक्ट्रिसिटी वर्क छै, ई सब सारा किछु हालाँकि चलि रहल अछि एहिठाम। तऽ ई महरैल स्टेशनके ई स्थिति अछि एखन वर्तमानमे। आओर अगर एहिसँ हम पाछू चलि जाउ तऽ पाछू एकटा झंझारपुर हॉल्ट पड़ै छै, झंझारपुर जंक्शन आओर महरैलके बीचमे एकटा झंझारपुर हॉल्ट पड़ै छै जे झंझारपुर पुरानी बाजारके आसपास छै। ओकरो वीडियो हम अपने सबके देखायब आओर ओहिसँ पहिलुका वीडियो ओहि बीचमे कतेक कार्य एखन बाँकी यऽ ततुको काज हम देखायब। रेलवे कोनो छोट एकटा संस्था नहि छै या कोनो ब्रांच नहि छै जे अगर ई चाहि लै तऽ क्षणमे लौकहा तक की निर्मली जे भी मिथिलाके रेल छै सब रेलपर ट्रेन परिचालन शुरू कऽ सकैए। हम बनाबैके बात नहि कऽ रहल छी, चूँकि एकरा लग ई पावर छै। जहन हमरा याद यऽ आइसँ किछु समय पहिले जहन झंझारपुरमे काज चलै छल, जहन कोरोना लॉकडाउनसँ पहिले, तऽ मिट्टीकरणके काज जे होइ छल तऽ भोरमे ओकर स्थिति किछु आओर रहै छलै आओर साँझमे ओहि मिट्टीकरणके स्थिति जेना लगै छलै जे मतलब पहाड़ बना देने छै रेलवे, ततेक गाड़ी ततेक बात व्यवस्था रेलवे लग मौजूद छै एखनो। परन्तु मिथिला क्षेत्रके लेल ई सब चीज वञ्चित राखल गेल अछि। एहि क्षेत्रमे ओहि सब चीज ओहि चीज साधनके फिलहालमे उपयोग कोनो हुनका नहि बुझाइ छनि, ताहि दुआरे एतेक गति एहि रेलखण्डके भेट रहल यऽ। हालाँकि जाबत तक हमर व्यूअर्स जे भी छी या फिर जे भी एहि रेलखण्डसँ सटल या एहि रेलखण्डसँ जुड़ल व्यक्ति छी, माननीय छी, जाबत ओ किछु नहि करब ताबत एहि रेलखण्डपर किछु होइवला नहि यऽ। ओनाहु हम अपने सबके हरेक वीडियोमे बताबै छी जे 3 साल तक एखन वेट करू झंझारपुर लौखा रेलखण्डपर आंध्राठारी तक। उम्मीद छै जे अहाँके अगिला साल मार्च अबैत अबैत अहाँके माल ट्रेन भेटत एकटा, जे माल ट्रेनसँ ब्लास्टिंगके काज होइत रहत। लेकिन 3 साल तक एखन ट्रेन परिचालन नहि होइके उम्मीद यऽ। तऽ किछु जरूर अपने सब सोचू एहि रेलखण्डपर, चूँकि किछु सोचबै तखने जाकऽ हैत। हालाँकि हम अगला वीडियोके साथ बहुत जल्द हाजिर हैब जे एहि रेलखण्डसँ हैत आओर झंझारपुर हॉल्टो बाँकी यऽ आओर बहुत सारा हॉल्ट छै जे एखन हम वीडियो नहि देखेलहुँ हन ओकर की वर्तमानमे स्थिति छै, की हमर पुरान याद छल जे ओहि स्टेशनसँ ओहि हॉल्टसँ जुड़ल छल, सेहो हम बताबैके कोशिश करब एहि रेलखण्डसँ। जुड़ल रहू स्टार मिथिलासँ आओर अगला वीडियो हम बहुत जल्द लऽ कऽ हाजिर हैब। धन्यवाद। एखन अपने सब देख रहल छी स्टार मिथिला।